नमस्कार। आर एस मैथिली चैनलमे अपनेके स्वागत अछि। आइ हमसभ एहि वीडियोके अन्तर्गत देखब अलङ्कारमे महत्वपूर्ण अलङ्कार अछि अर्थालङ्कार। एहिसँ पहिले हमसभ शब्दालङ्कारके खतम कऽ चुकल छी। शब्दालङ्कारक 6टा भेद अछि, ई 6 पर चर्चा भऽ चुकल अछि। आब चालू हैत आइसँ अर्थालङ्कार। एहिमे अर्थालङ्कार, अर्थालङ्कारक किछु महत्वपूर्ण तत्व अछि, ताहि सबके देखब। आ सङ्गे उपमा अलङ्कारके सेहो लक्षण आ उदाहरण पर चर्चा करब। तऽ यदि अपने एखन तक आर एस मैथिली चैनलके सब्सक्राइब नहि केने छी तऽ सब्सक्राइब कऽ ली आ लाइक शेयर सेहो करी, वीडियो नीक लगैत हुए तऽ। पहिल अछि भेल जे अर्थालङ्कार। अर्थालङ्कार ककरा कहल जाय? शब्दालङ्कार भऽ गेल जे शब्दाश्रित छल, माने जे शब्दके पढ़लासँ मात्र अर्थ नहियो बुझै छलियै, जे शब्दके एहन विन्यास रहै छल जे पढ़ैमे सुन्दर लगै छल, याद करैमे आसान होइ छल, तऽ होइ छल शब्दालङ्कार। लेकिन दोसर अलङ्कार भऽ गेल दोसर तरहक अलङ्कारक भेदमे ई भऽ गेल दोसर तरहक। पहिल छल शब्दालङ्कार, दोसर भऽ गेल अर्थालङ्कार। तऽ अर्थालङ्कार जाहि काव्यमे कोनो एहन भाषाक प्रयोग एहन ओहि प्रकारे रहैत अछि जाहिसँ काव्यक अर्थमे समृद्धि आ चमत्कार उत्पन्न होइत अछि, तऽ ई अर्थालङ्कार भऽ जाइत अछि। ई अर्थालङ्कार अर्थ आश्रित अलङ्कार होइत अछि, अर्थ पर आधारित रहैत अछि। कोनो काव्य या पदके अर्थ बुझबै तबे ओहिमे अलङ्कारके समझमे आओत, तऽ ओ भऽ जायत। तैँ एकरा कहल गेल अछि अर्थ आश्रित अलङ्कार। अर्थ आश्रित अलङ्कारके अर्थालङ्कार कहल जाइत अछि। एक पुनः देखू जे काव्यमे जब भाषाक प्रयोग ओहि प्रकारे रहत जे काव्यक अर्थमे समृद्धि आ चमत्कार उत्पन्न करैत अछि, तऽ ओ हैत अर्थालङ्कार। आब अर्थालङ्कारक 4टा तत्व अछि: उपमान, उपमेय, साधर्म आ वाचक शब्द। चारू तत्वके देखै छी कि उपमान होइत अछि, कि उपमेय, कि साधर्म, कि वाचक शब्द। ई 4टा तत्व भऽ गेल अर्थालङ्कारके लेल। एहि अर्थालङ्कारक पदमे ई सब तत्व अनिवार्य रूपसँ रहैत अछि। पहिल अछि उपमान। उपमानके अप्रस्तुत सेहो कहल जाइत अछि। जाहि वस्तुसँ कोनो अन्य वस्तुक तुलना कयल जाइत अछि तऽ ओ उपमान होइत अछि। जाहि वस्तुसँ कोनो अन्य वस्तुके तुलना कयल जायत तऽ ओ भऽ जायत उपमान। उपमान भऽ गेल, जेना देखू उदाहरणमे, नायिकाक मुख चन्द्रमा सन सुन्दर छैक। एहिमे चन्द्रमा भऽ गेल अप्रस्तुत उपमान। एहिके उपमान कहल जेतै, कारण कहल गेल अछि जाहि वस्तुसँ कोनो अन्य वस्तुक तुलना, तऽ एहिमे हमसभ चन्द्रमासँ नायिकाके मुखके तुलना कऽ रहल छी, तऽ ओहिमे चन्द्रमा जे अछि भऽ जायत उपमान। तऽ उपमान इएह भऽ गेल जे जाहि वस्तुसँ कोनो अन्य वस्तुके तुलना कयल जायत तऽ भऽ जायत उपमान। एहिमे नायिकाक मुख चन्द्रमा सन सुन्दर छैक, एहिमे चन्द्रमा उपमान अछि। आगाँ देखू आब उपमेय। उपमेय दोसर तत्व अछि अर्थालङ्कारक। उपमेयके तात्पर्य होइत अछि प्रस्तुत। प्रस्तुत मतलब जे हमरा सबके सोझा अछि, जकर तुलना कोनो आन वस्तुसँ कयल जायत। जेना देखियौ, उपमानक माध्यमसँ जिनक प्रशंसा कयल जाइत अछि। उपमानके ओहिमे देखाओल जेतै जे केहन सुन्दर छै कि की छै, आ ताहिके माध्यमसँ कोनो वस्तुके तुलना करब तऽ उपमेय भऽ जायत। प्रशंसा करब तऽ ओ की भऽ जायत? उपमेय। जाहि वस्तुसँ कोनो वस्तुके जे प्रशंसा कयल जाइत अछि तऽ ओ भऽ जायत उपमेय। उपमेयमे भऽ गेल जेना उदाहरणमे देखू, नायिकाक मुख चन्द्रमा सन सुन्दर छैक। एहिमे देखियौ, मुख जे भऽ गेलै, जे प्रस्तुत अछि, हम एकर प्रशंसा कऽ रहल छियै चन्द्रमासँ, तऽ चन्द्रमा भऽ गेल छल उपमान, आ मुख भऽ जेतै, नायिकाके मुख भऽ जेतै उपमेय। उपमेय भऽ गेल। तऽ एहिमे दूगो चीज बुझि लेलियै। उपमान उपमान भऽ गेल चन्द्रमा, आ उपमेय भऽ गेल जाहिसँ जकर प्रशंसा कयल जाइत अछि। चन्द्रमासँ प्रशंसा कयल जाइत अछि मुखके, जे नायिकाके मुख चन्द्रमा सन सुन्दर छैक, तऽ ई भऽ गेल उपमेय। अगिला अछि साधर्म। साधर्ममे भऽ गेल उपमान एवं उपमेयक परस्पर समान गुण वा विशेषता व्यक्त करयवला शब्द। उपमान एवं उपमेयक जे अछि, जाहिमे दुनूमे जे तुलना कऽ रहल छियै, प्रशंसा कऽ रहल छियै, से कोन गुणसँ आ कोन विशेषताके लऽ कऽ, तऽ दुनूमे की गुण छै समान गुण, की विशेषता छै, ताहिके व्यक्त करयवला शब्द साधर्म होइ छै, साधर्म कहबैत अछि। जेना उदाहरणमे देखू, नायिकाक मुख चन्द्रमा सन सुन्दर छैक। ताहिमे सुन्दर शब्द, ओहिमे गुण की छै, विशेषता की छै दुनूमे, नायक आ चन्द्रमा, नायिका आ चन्द्रमामे? सुन्दरताक। दुनूमे साधर्म भऽ गेल जे सुन्दर छै दुनू, तऽ ओ भऽ गेल साधर्म। दुनूमे सुन्दरताक समानता छै, गुण छै आ विशेषता छै जे सुन्दर छै, तऽ ओ सुन्दरता सुन्दर भऽ गेल साधर्म तत्व। जाहि कोनो विशेषता आ गुणके लऽ के उपमा एवं उपमेयमे परस्पर समान एहन गुण रहतै या विशेषता रहतै, तऽ ओहिके साधर्म कहल जायत। जहिना ओहि उदाहरणमे अछि जे नायिकाक मुँह चन्द्रमा सन सुन्दर छै, जेना ओकर राम मोहनसँ मोट अछि, पातर अछि, सुन्दर अछि, लम्बा अछि, तऽ गुण भऽ गेल, विशेषता भऽ गेल, जाहिके साधर्म कहल जायत। अगिला अछि वाचक शब्द। चारिम तत्व भऽ गेल वाचक शब्द। उपमान एवं उपमेयमे समानता बोधक वा सूचक शब्द वाचक शब्द भेल। जखन उपमान एवं उपमेयमे कोनो एहन शब्द रहत जाहिसँ समानताके बोधक एवं सूचक हैत, तऽ ओहिके वाचक शब्द कहल जायत। एहि शब्दक सहायतासँ, वाचक शब्दक सहायतासँ उपमा अलङ्कारक पहचान होइत अछि। उपमा अलङ्कारमे ई वाचक शब्द रहैत अछि, जाहिसँ हमसभ चिन्ह जाइ छी जे उपमा अलङ्कार अछि। आब जेना देखू, किछु प्रमुख वाचक शब्द सबसँ प्रायः उपमा अलङ्कारक पदक सबके चिन्हल जा सकैत अछि। मे देखू, किछु प्रमुख वाचक शब्द सबसँ प्रायः, प्रायः माने सबमे रहत से अनिवार्य नहि अछि, प्रायः उपमा अलङ्कारक पद सबके चिन्हल जा सकैत अछि या पहचान कयल जा सकैत अछि। जेना भेल सन, सम, सा, सरिस, जनि, जेना, जैसन, तेहन, तुल आदि सब जे अछि वाचक शब्द भेल, जे उपमा अलङ्कारके चिन्हैके लेल ईसब बहुत मदद मिलैत अछि, जे उपमा अलङ्कारके आसानीसँ चिन्ह सकै छी एहि शब्दके प्रयोगसँ। सम, सन, सा, सरिस, जनि, जेना, जैसन, तेहन, तुल इत्यादि सब की अछि? वाचक शब्द। जेना एहि उदाहरणमे देखियौ, नायिकाक मुख चन्द्रमा सन सुन्दर, तऽ सन भऽ गेल वाचक शब्द। दुनूमे की छै? सन माने केहन छै? जेना नायिकाक मुख छै तहिना चन्द्रमो छै, ताहिमे सन भऽ गेल वाचक शब्द। एहि तरहे हमसभ एखन देखलहुँ अर्थालङ्कारक किछु महत्वपूर्ण तत्व अछि चारिटा, ताहिके आ ओहिमे अछि पहिल उपमान। उपमान भऽ गेल अप्रस्तुत। उपमानसँ हम कोनो वस्तुके चर्चा करै छी तऽ ई भऽ गेल अप्रस्तुत उपमान। दोसर भऽ गेल उपमेय, जेकि प्रस्तुत कहल जाइत अछि। मुख्य साधन जे उपमान उपमेयमे परस्पर जे गुण आ विशेषता रहतै समान रूपसँ से भऽ गेल साधन। आ चारिम तत्व भऽ जाइत अछि वाचक शब्द। वाचक शब्दके कोनो उपमा अलङ्कारक पहचानके लेल वाचक शब्द भऽ गेल, जेना सन, सम, सा, सरिस, जनि, जेना, जैसन, तेहन, तुल इत्यादि सब की भऽ गेल? वाचक शब्द। तऽ दै छियै एगो अलङ्कार अछि उपमा अलङ्कार, ताहिके देखै छी उपमा अलङ्कारक लक्षण अछि कि परिभाषा अछि कि उदाहरण अछि। देखू, उपमा अलङ्कारक परिभाषा 2004 आ 2007मे नेटमे पूछि चुकल अछि, जे लिखल रहत ओहिके परिभाषा कहत जे कोन अलङ्कारक परिभाषा अछि, ई कोन अलङ्कारक लक्षण अछि से पहचान करू। ताहिमे उपमा अलङ्कारके पूछि चुकल अछि 2004 2017मे। ताहिमे दू वस्तुमे गुण, विशेषता वा आकृति आदिसँ तुलना कयल जाइत अछि तऽ भऽ जायत उपमा अलङ्कार। देखियौ, तुलना शब्द आयल अछि, एहने परिभाषा देल रहत, जेना अभेद आरोप, दू वस्तुमे अभेद आरोप रहतै तऽ ओ भऽ जायत रूपक अलङ्कार। तऽ अभेद आरोपके ध्यान राखब तऽ अभेद आरोप रहत तऽ रूपकमे मारत, रूपक अलङ्कार भऽ जायत। लेकिन तुलनाके शब्द आबि जायत तऽ ई उपमा अलङ्कारके लेल भऽ जायत। दू वस्तुमे गुण, विशेषता वा आकृति आदिसँ तुलना कयल जाइत अछि तऽ ओ भऽ जायत उपमा अलङ्कार। जेना कहि सकै छी अत्यन्त सादृश्यताके कारण दू वस्तुमे मेल नहियो रहला पर, एकदम अत्यन्त सादृश्य रहत, दुनू वस्तुमे मेल नहियो रहत, आ तखन ओहिके गुण, विशेषता, आकृति आदिमे तुलना कयल जायत तऽ ओ भऽ जायत उपमा अलङ्कार। उपमा अलङ्कारक परिभाषा उदाहरण देखै छी, उदाहरणो सब देखियौ नेट परीक्षामे पूछि चुकल अछि। पहिल उदाहरण अछि चाणक्य महाकाव्यसँ अछि, जे 2013मे पूछि चुकल अछि। देखियौ, ई उदाहरण 2013मे आबि चुकल अछि। रवि समदीप्त अनल समदाहक, रवि समदीप्त अनल समदाहक, पवि सम कठिन कठोर। एहिमे एके पाँति जे अछि, अतः रवि समदीप्त अनल समदाहक पवि सम कठिन कठोर, एहिमे उपमा अलङ्कारक अछि। एहिमे उपमा अलङ्कार केना भेल एक देखू, रवि, रवि माने भऽ गेल सूर्य, सूर्यके समान ई दीप्त अछि। एहिमे चाणक्य महाकाव्यमे राजाके वर्णन कयल गेल अछि, ताहिमे कहल गेल अछि रवि समदीप्त के छै, केहन छथि? रवि जकाँ, सूर्य जकाँ दीप्त छथि, तेज छथि। अनल समदाहक, अनल मने आग, आगिके समान ओ दाहक छथि, जे जरा दैवला छथि। अनल समदाहक पवि सम कठिन कठोर, आ पवि माने ब्रज, बर्ज जे खसै है, ठनका जकरा कहै छै बर्ज खसै है, तेहन कठोर छै। तऽ ओहिके तुलना कयल गेल अछि जे रवि समदीप्त अनल समदाहक। एहिमे देखू वाचक शब्द सम सम समके सेहो ओहिमे पुनरावृत्ति भेल, ओहिमे आयल अछि। रवि समदीप्त, रवि समान दीप्त अछि तऽ रवि भऽ गेल। अप्रस्तुत उपमय उपमान आ दीप्त, दीप्त भऽ गेल की ओहिके साधर्म की केहन अछि तऽ तेज अछि, जाहिके गुणमे विशेषता कहै छै से। अनल समदाहक, इहोमे देखियौ अलङ्कारक अर्थालङ्कारक तत्व। अनल माने आगि आ सम माने समान, ई भऽ गेल वाचक शब्द। ई भऽ गेल उपमान आ दाहक भऽ गेल साधर्म भऽ गेल, गुण भऽ गेल से। तहिना इहोमे अछि रवि समदीप्त अनल समदाहक पविसन कठिन कठोर, तऽ उपमा अलङ्कारक उदाहरण अछि। नेटमे 2013मे पूछि चुकल बहुत महत्वपूर्ण उदाहरण अछि। अगिला उदाहरण देखब। तातल सैकत बड़ी बिन्दु सम सुतमित रमणी समाजे, इहोमे देखियौ 3 बेर पूछि चुकल अछि नेट 2010मे, 11मे आ 13मे। तातल सैकत, तातल के तात्पर्य भेल गरम या तपत, तातल अछि गर्म अछि, सैकत माने रेत या बालू जकरा कहै छियै। बारी बिन्दु सम, बारी बिन्दु के अर्थ भेल पानिक बूंदी, पानिक बूंद भेल ताहिके अर्थमे भऽ गेल बारी बिन्दु सम माने ओहिके समान अछि। सुतमित, सुत माने पुत्र आ मित माने दोस्त मित्र सब। सुतमित रमणी, रमणी माने भेल नायिका। समाज तऽ समाज जे अछि एहिके तुलना कयल गेल अछि जे सुत मित माने पुत्र मित्र आओर रमणी सब केहन अछि, जहिना रेगिस्तानमे गर्म बालू पर एक बूंद पानिके देबै आ सोखि लैत अछि, क्षणभंगुर होइत अछि, तहिना ओ सुत मित आ रमणी समाज सब छै। ताहिमे तुलना कयल गेल अछि एक बूंद बालूके, बालूमे गर्म बालूमे एक बूंद पानिके समान जेना क्षणभंगुर कोनो एक बूंद पानि देबै बालूमे ताहिके कोनो अस्तित्व नहि अछि, तहिना क्षणभंगुर समाजमे सुतके पुत्रके मित्रके आ रमणी सबके कोनो अस्तित्व नहि अछि। तऽ ओहिमे उदाहरण द्वारा तुलना द्वारा देखाओल गेल अछि जे एकटा बालूमे एक बूंद पानिके एतने महत्व अछि समाजमे सुत मित आ रमणीके। तऽ ई उदाहरण देखियौ महत्वपूर्ण अछि, नेटमे 2010, 11 आ 13मे पूछि चुकल अछि। आओर अगिला उदाहरण देखै छी, तेसर उदाहरण अछि चिकूर गरे जलधारा जनमुख शशिधर रोए अन्धारा अन्हारा। विद्यापतिक पद अछि, सदा स्नाताक समयमे समयके ओ पद अछि। चिकूर गरे जलधारा जनमुख शशिधर डरे रोए अन्हारा। एहिमे जखन नायिका चिकूर मान होल केश नहा के निकलै छथि तऽ हुनकर केशसँ चिकूर गरे जलधारा जलके जल गड़ि रहल छै, जलधार चलि रहल छै, से एहिना लागि रहल छै जेना मुख शशि डरे रोए अन्हारा। नायिकाके मुख रूपी देखके अन्हार कानि रहल अछि। तऽ नायिकाके मुखके तुलना कयल गेल अछि शशि, नायिकाके मुख अछि शशि माने चाँदके जकाँ आ केशके अन्हारके अन्हार जकाँ रातिके जकाँ। तऽ जखन नायिकाके मुखसँ चिकूर गरै जलधारा माने केशसँ जल गिर रहल अछि से एहिना लागि रहल अछि जेना मुख शशि नायिकाके मुख रूपी चाँदके देखि कऽ अन्हार कानि रहल अछि। तऽ इहो भऽ गेल उपमा अलङ्कारक उदाहरण। बहुत महत्वपूर्ण उदाहरण अछि इहो, विद्यापति द्वारा लिखल गेल अछि, सदा स्नाताक समयके अछि, सदा स्नाता नायिकाके वर्णन अछि। एहिमे देल अछि चिकूर गए जलधारा जनमुख शशि डर रोए अन्हारा, जे इहोमे जन देल अछि, वाचक शब्द चिकुर, चिकुर भऽ गेल प्रस्तुत मने उपमेय, आ उपमान भऽ गेल शशि मने राति, आ नायिकाके मुख भऽ गेल, नायिकाके मुख भऽ गेल उपमेय, आ उपमान भऽ जायत चन्द्रमा। ताहिमे उपमेय उपमान साधर्म आओर वाचक शब्द शब्द आयल अछि जे उपमा अलङ्कारक भऽ गेल। अगिला देखू उपमा अलङ्कारक एकटा आओर उदाहरण। होइत शम्भु सन ओ उदार, होइत शम्भु सन ओ उदार, विद्याक प्रजापति सम अगार, सूर्यगुरुके बुद्धिक बल जीति, शुक्रोके देत सिखायत नीति। एहिमे एकावली परिणयसँ पद लेल गेल अछि। एकावली परिणयमे जखन राजा तुलसूके एक वीरके रूपमे बालकके रूपमे प्राप्त होइ छै तऽ ओहि बालकके वर्णन कयल गेल अछि जे ओ बालक केहन हैत, तऽ होइत शम्भु सन ओ उदार। ओ बालक जे हैत एक वीर, ओ शम्भु भगवान शिव सन उदार हेता। देखियौ पहिले पाँतिमे अलङ्कार अछि जे होइत शम्भु सन ओ उदार, एतनेमे अलङ्कार अछि, उपमा अलङ्कारक गुण अछि जे ओ बालक जे छथि एक वीर भगवान शिव सन उदार हेता, जे कमे भक्ति केलाके बाद ओ भगवान शिवके देखबनि जे लोकके मनोकामनाके पूर्ण कऽ दै छनि, भगवान शिव प्रसन्न भऽ जाइ छथि। तऽ ओ बालक जे अछि एक वीर सेहो तेहने हेता जे कनियो मेहनत केलापर कनियो नीक काम केलापर तऽ ओ हुनकापर कोनो प्रजापर ओ जल्दिए प्रसन्न भऽ जेता। तहन देलखिन ओ बालक हेता शम्भु भगवान शिव सन उदार। भगवान शिवसँ हुनक उदारताके वर्णन कयल गेल अछि, गुणके भेल उदार जे गुणके वर्णन कयल गेल अछि, इहोमे उपमा अलङ्कारके भेल। फेर अछि विद्याक प्रजापति सम अगार, विद्याक प्रजापति सम अगार। विद्याक प्रजापति भऽ गेल बृहस्पति देवता, जे ओ अगार माने तेज जे हैत, जे विद्याक प्रजापति माने भगवान बृहस्पति जकाँ ओ तेज हैत। विद्याके राजा कहल गेल विद्याके प्रजापति भगवान बृहस्पतिके, तऽ ओ एकवीर जे अछि बृहस्पति देवता जकाँ तेज हैत। तऽ ओकर अगार माने तेजपनके बृहस्पति देवतासँ तुलना कयल गेल अछि, सम देल अछि। तऽ देखियौ ओ भऽ गेल उपमा अलङ्कारके। सूर्य गुरुके बुद्धि बले जीती, आ जे सूर्य गुरु, सूर्य माने भगवान, गुरु भगवानके गुरु, सूर्य गुरु भगवानके गुरु सो बृहस्पति देवताके कहल गेल अछि जे ओ अपन बुद्धिके बलसँ बृहस्पतियो देवतासँ ओ जीत जेता। शुक्रोके देत ओ सिखायत नीति, तऽ नीतिशास्त्रके प्रणेता शुक्राचार्यके मानल गेल अछि। तऽ ओ एक वीर एहन हैत, एहन नीतिशास्त्रक प्रणेता हैत, विशेषज्ञ हैत जे शुक्र जे छथि नीतिशास्त्रके प्रणेता जन्मदाता, हुनको ओ अपन नीतिसँ पराजित कऽ देत, हुनको ओकरा अपन नीति सिखा सकैए। तऽ इहोमे उपमा अलङ्कारक पदके लक्षण सब छल। तऽ उदाहरण भऽ गेल उपमा अलङ्कारक। तऽ इहो कहि दी जे एकटा पदमे एकसँ अधिक अलङ्कारक लक्षण रहैत अछि। जे पद उपमाके भेल तऽ भऽ सकैए कि आओर दोनो दोस कोनो दोसरो उदाहरण अलङ्कारक लक्षण होइतै। एहिके लेल ई जरूर अनिवार्य नहि छै जे एकटा पद एके गो अलङ्कारके लेल भऽ जाइ छै। एकटा पदमे एकसँ अधिक अलङ्कार होइत अछि। जँ ऑप्शनमे एकसँ अधिक कम्बाइंडवला ऑप्शन देल रहत तऽ ओहिमे पदके गौर करय पड़त जे ओहिके अलावा कोन कोन आओर अलङ्कार अछि। तऽ से गौर करयवला चीज हमसभ देखब अगिला अर्थालङ्कारके बाद उभयालङ्कार हैत जाहि ताहिमे ताहिमे एके पदमे देखबै एकसँ अनेक अर्थ एकसँ अनेक अलङ्कारक गुणसभ ओहिमे विद्यमान रहैत अछि। तैँ यदि अपने अखन तक आर एस मैथिली चैनलके सब्सक्राइब नहि केने छी तऽ सब्सक्राइब कऽ लिअ। वीडियो यदि नीक लागि रहल अछि तऽ लाइक शेयर सेहो करी। बहुत बहुत धन्यवाद।